बाप रे बाप, घरमे तऽ कुछो नहि छलैए खाय लए। हमर बौआ जे हेतै टक टक पेड़ा ताकैत हेतै, किछो लेलियै नहि खाय लए। खैर कहै छै कतऽ जे जाय लागी बाहरसँ घर तऽ किछो खाय लए लए ली। जजमान एकटा खीरा देलकै, चला बौआके फुसला लेबै, नहि कोनो बात, एक ना एक दिन हेतै रंगीन दुनिया। बौआ। हाँ भैया। हाँ। की भेलो? लाओ लाओ लाओ। खीरा छै, ओ एकटा जजमान देलकै। खीरा न भेल। तऽ कथी चाही तोरा? बहुत आम खाए के मन करे भैया। आम खाय के मन करे छै? अपना गाछी वृक्ष छौ एकटा, ओहो चटियावा आम जे छै ओहो ने फड़ले है वृद्धावी। कोनो से जोगाड़ लगा लेना भैया, लास्ट आम खाए के मन करे। अरे तू मन छोट नहीं कर, मन छोट नहीं कर रे। जे कोई न करे छै कमाल से करे छै रामलाल। तू एक पैसा चिंता नहीं कर, तोहर भैया आम खिया कर तू। ठीक छै। बुझ छै, बुझ बुझ छै जे कोनो न कोनो जोगाड़ हेबे करते। अच्छा तू रह, हम लेना आबै छियै, संगे संग दुनू भाई खायब। ठीक छै भैया। कहलकै हंड खा संसार, नहि कहै छै हंड खा कपार आ बुद्धि खा संसार। कनिया हमरा जे छै से वेशभूषा जे छै देख ले तू। तू एहिठिना रह, एहि राख उठा कऽ। कते खाएब भैया? आधा घंटा रुकि जो, आमे आम। आधा घंटा? आधा घंटा रुक जो तू, एहि खीरा राखो ना कऽ राख। तू टेंशन नहीं ले, टेंशन नहीं ले रे बउआ। चल रामलाल, तू टेंशन नहीं ले, हम आबि रहल छी आम लए कऽ। हाँ, आम के खोजी में रामलाल चलेगा पंडित जी। रुक जा रे बउआ, बउए जे कोई नहीं करे छै कमाल से करता है रामलाल। ए, इनार जग करबे जाओ, पोखरि जग करबे जाओ, कल जग करबे जाओ, नल जग करबे जाओ। हाँ, ई बड़का दरबार छै, एहिमे कुछ जग जरूर है। आहा। यो पंडित जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। कहाँ घूमै छियै यौ? मालिक। हाँ पंडित जी, आउ बैसू बैसू। कहलिए अब बैठल की करब? हाँ हाँ। मधुमास के समय छै, कहलिए घुरि जाइ छै जजमान लए। अच्छा। आ पोखरि जग करा लै छियै, इनार जग करा लै छियै, कल जग करा लै छियै, नल जग करा लै छियै। अच्छा अच्छा। जी। देखियौ, हम दुनू प्राणी विचारिते रहियै। अच्छा। हाँ, जाहि बेर जे इनार जग हम सब करवा लेबै। अच्छा अच्छा अच्छा। सावन में। तहन भऽ जाय। अरे कतऽ गेलियै यै? सुनै छियै? सोना सुगंध, सोना सुगंध। हे मराबू है, पंडित जी एलै देखियौ। सोना सुगंध। प्रणाम प्रणाम मलकेनी, ठीक छी? जी, ठीक छी। अच्छा। पंडित जी। जी। तऽ केना की करे पड़तै इनार पूजाबे के लेल? ए अपने इनार जग करेबे? हाँ हाँ, इनार जग करेबै। अच्छा अच्छा अच्छा। देखियो, अपना जग के लेल बैठू ने। हाँ। कनी बैठू ने। आउ बैठू ने। कनी गप सुन लिअ, दुनू प्राणी छी अपने ने, बैसू। अहाँके मधुमास के समय में जग करने अति उत्तम मानल गेल छै। ताहिमे अहाँके पोखरि, इनार, कल, नल ई सब जे छै से कमला मैया साक्षात एहिमे बस रहै छथिन। हाँ हाँ। तऽ अपने का इनार कोन बगल भेलै? बह भेलै सामने में, अगना में है ने इनार। अच्छा अच्छा, पुबर। हाँ हाँ। अति उत्तम, अति उत्तम। अपने दोनों बहुत भाग्यशाली छियै। आहा, देखा तऽ केहन राम लक्ष्मण जकाँ भाइये बहिनिये लगै छियै। कते दिना भेल बियाह भेला तहन? 8 साल। आहा, साक्षात लक्ष्मी अपने के भेलै मालिक। छै ने जीवन यापन आनंदमय छै ने? जी अहाँ पंडित जी, सबके सब दुआ कुछ छै। अहाँ सबके आशीर्वाद से जय सब कुछ भोलेनाथ, सुखी जय काल भवानी। तऽ पंडित जी, जी। तऽ केना की करे पड़तै? बस आइ काल्हि तऽ रस मास समय छै। जी। अपने के पूजा पर होइ छै कटहर, बड़हर, लीची, आम, जाम। आ खैर कटहर, लीची, बड़हर, जाम ई सब जे छै से झखरि गेलैए। पान सुपारी। पान सुपारी। हाँ, अथी- लड्डू आम मिठाई। हुए, आम तऽ बढ़िया। आम। आम छै ने अपने के? लड्डू मिठाई से सब तऽ होइ छलै। ओकर जमाना गेलै मलकाइन। ओ, लड्डू, सुपारी, केला, सेहो संपत्ति सबके गेलै जमाना। अच्छा। आम छै घर में अपने के गाछी में? हाँ, आम छै। आम काल्हि तऽ एखन दुनिया टूट के के आह, 10 किलो आम तखन भए जाय। हम्म हम्म भए गेलै। बस। हाँ। देखियौ, हाट से कोनो सामानो नहि लाबऽ पड़तै। मधुमास छै ने मलकाइन, हम बार बार अपने के कहै छी। जी। मधुमास में जे चीज में रस हुए। पंडित जी, कटहरो छै। आ कटहर में कनि काँट होइ छै, कनि दोखा होइ छै मलकाइन। तऽ छोड़ दियै। ताहि दुआरे कटहर छोड़ि दे। आम भेलै से अमृत फल भेल। ठीक छै। अमृत फल भगवान के चढ़ते अपने के दिन दिन गुन्ना राति चौगुना हेतै मलकाइन। देखियौ पंडित जी तऽ एकदम नीक नीक बात सब बोलि रहल छै, तऽ अखने मतलब करेबै? अपने के मर्जी मालिक। ये आँय? अहूँके फुर्सत नहि रहैया। आ अकेले पाइके हमहूँ नहि करबा पाबै छी। जी, जी, तऽ एहन जी। करू, पंडित जी आइए गेल छथिन, अहूँ छिटते छी। जी, जी। हँ। कराइए लिअ। आ तखन अपने जे छै ने मालिक, हाँ। आ, अगरबत्ती ले लेल जो मालिक। जी। अगरबत्ती। जी मालिक। हाँ। आ पान सुपारी तऽ अपने घर में हेतै? हाँ। हाँ है। पान सुपारी आ 10 किलो तखन आम। हाँ। आ पूजा पक दियौ। आ फूल तऽ हेबे करतै अपने के। हाँ। गार्डन फूल तऽ देश दुनिया के है। हाँ, तऽ फूल भए जाय, अगरबत्ती भए जाय, हाँ। आम भए जाय, आ तखन दुनू प्राणी जे छै से अपने स्नान कए कऽ आबियौ। स्नान तऽ तुरन्ते केलियै हमसब। हम सब स्नान कऽ के खाना चलि मंगै छलखिन हेँ, तैं बोलेलखिन हेँ अंदर से हमरा बाहर, तब तक अहाँ आबिए गेली। अच्छा अच्छा अच्छा। जब तक पति नहि खेतै मिथिलांचल में तब तक केना पत्नी खा खेबे नहि करै छै। वाह, की संजोग छै मलकाइन। आ खाना खाय से पहिने आबिए गेली। कराइए दियौ पूजा, तहने हम दुनू प्राणी खायब। बहुत बढ़िया, अति उत्तम, अति उत्तम, अति तब उत्तम। हम सामान सबके व्यवस्था करै छी की? जी मालिक जी। ठीक छै। आ तखन हमरा जे छै एक गिलास जल मालिक। जी जी, अखन ले कर। एक गिलास जल से हम कनि, हाँ, जहने मन भाव आ तेहने भगवान फरमाव। ई दुनू प्राणी छै शुद्ध लोग। 10 किलो आम लेनाइ छै पूजा पर, अटरंग पटरंग किछु कहाँ कहनाइ छै। हमर बौआ हेतै इंतजारमे, चट लए कऽ जेबै आ दुनू भाय संगे आम खेबै। जे कोइ न करै छै कमाल, से करतै रामलाल। ले जाओ पंडित जी पानी। गेलखिन गछपक्कू आम लाबऽ, अबते होइथिन। हम बहुत पूजा के बहुत। तैयारी करै छी की। बहुत बहुत धन्यवाद मलकाइन। जी। जल्दी कयल जाओ, 12 बजे तली कयल जाओ। 12 बजे से जखनी 5 मिनट कटलै जी, आइ नहि हैत जग। ना ना, हम पहिने ही कऽ लै छी। जल्दी कयल जाओ। आह, दक्षिणा तऽ लेबे करबू आ प्लस हमर भाय जे घरमे आम खातिर कानै छै। आओ जल्दी आओ। आओ जजमान, जल्दी आओ। चलू पंडित जी। तखन एकटा बात कही? हाँ। ई राखि दियौ, एकटा नया वस्त्र नहि यऽ कोनो? नहि इहे छलै कन नहि। नहि छै बक्सा में, तब तक 12 बज जाते, ताहि लेल कहलियै कि टाइम ओवर भऽ जेतै तऽ फेर नहि ने होतै। नया बस कोनो कुर्ता तुर्ता नहि है उजरा? उजरा तऽ है। किन्ना लिए तखन मालिक? शुभ शुभ का बड़का जग करावा जा रहल छै मलकान। जी। ई जग अगर बढ़िया से भए गेल, काम सफल। जी। अपने के दरबार में साक्षात लक्ष्मी के वास रहते सब दिन। जी। कोनो प्रकार के जे छै से इनार में कुशक क्लेप नहीं लगते अपने के मुँह के। बढ़िया से जे छै ने जी पूजा पाठ कर के अपने के जे छै जग भेला के बाद में जे छै से मलकाइन हरे भरे हरे भरे पंडीजी। हरे भरे। कहलहुँ कि जब तक वो अंगिया पहिर के आबै छथिन तब तक हमसब चलती ना। जी जी चलो, बढ़िया बढ़िया बात। अपना से उठेने कनी मुदा ठीक नहीं छै मलकाइन, हम तऽ पंडित भेलहुँ ने। ये आओ ना जल्दी। जल्दी करो जल्दी करो मालिक, 12 बजे से 5 मिनट अगर बढ़ि गेलै तऽ आइ नहि भेल। पूजा कल व्यर्थे भऽ जेतै। से तऽ हेतै, लेकिन मलकाइन जल्दी कयल जाउ। जी। चलू जल्दी कयल जाउ। आओ जजमान, आओ आओ। हाँ ई लऽ लिअ। आओ। शुभ मुहूर्त। आओ, एक लोटा जल ले लो मलकाइन। हाँ हाँ लेलियै पंडीजी। अच्छा इनार यहाँ छै ना? प्रणाम कमला मैया। चप्पल इमरे खोलि लिअ। जी जी। एहिठिना आ तखन ठीक हैत। अपने साइड बैसल जाउ, दहिना साइड में हम अपने बैसल जाउ मलकाइन। जी। बामा साइड में ही रहथिन बस। अहाँ दिसू रहथिन ना? जी। बहुत पवित्र इनार, बड्ड नीक इनार छै तखन। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दी करू। धन्यवाद।